आइ हम अहाँ सभसँ आग्रह मिथिला समाज, मिथिला परिवार आओर चेतना समिति परिवारके अध्यक्षके रूपमे हम मिथिला समाज हमर परिवार भेल आओर चेतना समितिके अध्यक्षता हमर ओहो परिवार अइ। ओहि परिवारके ध्यानमे रखैत हम अपने सभसँ आग्रह करब जे मिथिला समदिया एकटा एहन स्टैण्डर्डके जकर स्टैण्डर्ड पेपर पढ़लासँ पता चलै छै, जकर अनुभव अपने सभके हैत, चूँकि अपने सबके सहभागिता छै तैँ ओ पेपर शुरू भेल हँ आओर सहभागिता रहतै तऽ ओ पेपर अहाँके बहुत ऊँचाइ छूतै जे हमरा लागि रहल अइ। हम आग्रह करब जे 5 मई हमर सबके जानकीके नवमी छनि, जानकी हमर माता छथि, जानकी हमर हर तरहके हमर सबके लेल पूजनीय छथि। जानकीके सम्मानमे आओर जानकी नवमीके एहि प्रोग्रामके आगू बढ़बैके लेल आओर जानकी नवमीके दिन एहि अखबारके जे नया ब्रांच खुजि रहल अइ मुजफ्फरपुरमे सुनलहुँ हँ, आओर जगह कई जगह छनि हिनकर सबके, बहुत तरहके छै, बहुत जिलामे, हर जिलामे खुजि रहल अइ। हमरा लागैए कि हमरा सबके हिनका सहभागिता दैके सङ्ग सङ्ग शुभकामना जानकी नवमीके जे हमसब दी, जानकीके प्रणाम जे भेजी से एहि मिथिला समदियाके थ्रू जानकीके हमसब अपन प्रणाम, अपन सम्मान आओर अपन मिथिला आओर मैथिलीके जे सम्मान हेबाक चाही ओकरा हमसब दऽ सकी आओर ओही शुभकामनाके सङ्ग हमहूँ एहिमे सहभागिता अपन दऽ रहल छी आओर हम सहभागिता दऽ कऽ हम जानकीके नमन करबनि। कहै छै आरतियो बिना पाइके नहि लेबाक चाही, तऽ जानकी नवमीके सम्मान बिना अर्थके देने नहि भऽ सकै छै। तऽ हम विज्ञापनेसँ ही, जानकी तऽ हमरा सामने नहि छथि, लेकिन विज्ञापनमे जानकीके फोटो देख ओहिके सम्मान राखैत हम अर्थ सहित एहि जानकी नवमीमे हम हुनकर सम्मानके लेल प्रणाम हम दऽ रहल छियै आओर ई सहभागिता हमर मिथिला समदियाके रहतै एहि दुआरे जे ओ आगू बढ़थि आओर सीताके हुनका आशीर्वाद रहै, माताके आशीर्वाद रहै आओर हम महिला स्पेशली एहिके लेल जरूर साथ दी, चूँकि सीता हमर सबके परिवार, हमर सबके समाजके माता छलीह है, तऽ हम सब महिला एहि महिलाके नमन करैत